हां। जल्दी जल्दी बान्हो बोझा। जैते तऽ अरे छियै। मेहमान के फोन कलही? हँ, कहलियै, कहै छलै तें दुआरे ने कहै छै जल्दी बान्है लए। हमरा फोन कऽ कहलकै कि जे आबै वाला छै। कखन अयतै? अयतै कनी देर आर मे अयतै। हँ, आधार जल्दी के बान्हने बान्हने छी, आधार के बदमाश बान्ह करै छौ। कहै छलै हमरा ससुरारिमे एना छै ओना छै। आँय? आ अखन अखन तक अयबो नहि केलै। दू तीन गो बोझा बान्हि ले ने तऽ चलि जेबै। हँ, ओंग लगा कऽ बान्हने रे, ओंग लगा करे। हँ, तू हल्ला नहि कर, चुपचाप बान्ह। खाली हल्ला करो छै उठू। हम हल्ला करै छियै? देखो, धरै के एहि मुँहे आ धरै छै एहि मुँहे, एहि मुँहे एना कऽ धरबी नहि हेतै, एना कऽ। ओना देबो तब ने जैतै। आ दही ओनाहिते कऽ दही। हल्ला भऽ बड़ गेंग लाग मारै छलै हमरा ससुरारिमे ई छै ऊ छै, आ अखन तक अयबो नहि कैले हँ। हो बाबू, देखऽ तऽ, बाप रे, कहतै की जानि। हँ, एहि पर आओर देबो, दो ने। धो दे तऽ हौ, हम ओते भारी नहि लेबा। भारी नहि रहबै, ओनाहिते धान हेतै। चूड़ा जे देबै कुटा कऽ से ओतबे धान भऽ जेतै कि अगर अगर लेबी तब नहि हेतै। तक हमरा हाथ आर नोचै छै। हाथ नोचै है। हँ, तो आब बान्हि खाली दो। ससुरारिके बात कहौ ने तऽ कहते हँ ठीक छै। हँ, तऽ बान्ह ने, तऽ हल्ला करै छौ। हम हल्ला करै छियै? आँय, कहै नहि छै खिस्सामे ककरे दिन वाला पड़ि। भारी नहि बान्हियो। भारी होइ छै ई। नहि, हल हल कऽ देखो तऽ केने कऽ दलके जुन्ना नहि, हल हल कऽ दै। दै तऽ छियै। माथा भुका कऽ छोड़ि दैया माथा। पूरा देह आर नोचै छै या हूँ। ओनाहिते भात के गोला खेबो। हम थोड़ी ओ खैबै। 2 मन धान जे कहलकै हन दै ले से कतऽसँ देबै? इएह मे से ने देबै। एखन देह नहि नोचतै? नहि नहि, तऽ तू दबहो ने, हमही किया दब? है देखी, है देखी, है देखी। ऐसा नीक हम ससुरारे में रहितहुँ रे। हँ। हँ, ओतऽ थोड़ी ने हमरा एते काम करऽ पड़ै। माथा भुका कऽ छोड़ि दै है माथा। बैठ गेलै, बैठ गेलै हन, बैठ गेलै आ गप सिखाबै है। नहि जे तू जल्दी जल्दी जाइए सब समेट कऽ बटोरि कऽ आ जाइयो के है। अपने बैठ बोल, वएह लग कहै छै जल्दी जल्दी करे। हँ। हँ। अरे दही ने रे, गैर मुड़िया वाला दही ने रे, गैर मुड़िया वाला दही ने। जाइते तऽ सिया हो। दू मुड़िया वाला। हला, रौदो लागै छै, आब हमरा बुते नहि हेतै। देखो तऽ, कोरिया वाला काम करै छै। की कहलियै? तनी रौदा लागै छै, देखै छी। हँ, तोरा रौदा लागै छै, हमरा नहि लागै छै। भले भले भरिगर भऽ जेतै, भरिगर भऽ गेलै। बान्ह की ने, आ ने, बान्ह ने। मोन आरिज भऽ जाइ है, मोन आरिज। अथी करैत करैत यहाँ खाँसी के जान जाय खबैया के। खाइ ने, ककर छै, देखी ने। घुराबै दहो ने। कहलियै जे चिकन एना छिड़िया के दबी तऽ भऽ गेलै। खैबो ने करै छै हमरा। देखी, ककर फोन आबै छै, देखी। हेलो। हँ, ई मत पूछ, अखन सुति कऽ उठलियन, घर पर दूर हल्का फल्का माथा आर दुखाइ छै। हँ, घरे पर छी। तऽ अहाँके शौक कला होइए, हम कतऽ छी? अहीं बोलू तऽ कतऽ छी? तऽ कतऽ छी? हरदम अहाँके शौके होइत रहैए, नहि तऽ हम कतऽ जेबै? आँ, सुति कऽ उठली हन, जाइ छी आब खाय लए बने। की, अहाँ कतऽ छी? आँ बुआ रे, ओकरा उठा कऽ दैयौ। हूँ, कथी? Amazing! बाउ हौ। की भेलै? हौ, मेहमान अयला हौ, खेत में हौ। गेलै। हमरा देखो। अरे बाल रे बाल। हैया। मार अलियै। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। अहाँके बेटी कहैया जे हम कामे ने करै छियै नैहरामे, आ देखै छी खेतमे धान के अथी मोटरी बान्हैया। है, ई सब कोनो धान छियै? तऽ धान तऽ बड़का खेतमे हमरा छलै हन, ई तऽ छोट मोट खेत छियै, ई तऽ हमे अपने कऽ लेबै। ओ अयलै हन के पानि के बोतल दै लए, बड़ जोरसँ कंठमे पियास तऽ लागल। बेटी कहैत रहैया ओतऽ जे छै से हम नैहरामे किछु करबे नहि करै छियै। अखन तो फोन केलहुँ तऽ कहलक सुतल छियै। अखन खेत पर तऽ देखै छियै धान के अथी कऽ रहल यऽ। सुतले रहै, ठीके कहलक, सुतले रहै। अखने कहलियै, हम ही कहलियै बुच्ची के पानि लऽ कऽ अइहऽ, तऽ पानि लऽ कऽ अयलै हन। तऽ वएह काम करऽ लगलै? नहि, काम कोनो करै छै से हमे आर काम करै छियै। हँ, बुझलियै। आ ठीक छै, कऽ लिअ अहाँ। हँ, हेलल कऽ दुकानमे धाने छै, हेलल कऽ झाड़ि ओसा कऽ फटकि बना कऽ तऽ दिअ ने पड़तै आइके। हँ, ठीक छै, कऽ लिअ, कऽ लिअ। हँ, ठीके छै, आउ बैठू, बैठू। एलियै पान, गोर लागै छै। खूब नीके रहू। आयो, अहाँके दाइ कहैत रहै जे हम कामे नहि करै छियै, आ देखै छी धान आर बनबाबै छियै। अरे दाइ नहि से। नहि, ओ पानि लऽ कऽ एलै हन ने तऽ उहे लऽ कऽ एलै हन, तऽ उहे दुआरे तो बैठ गेलै हन। ओ उएह दुआरे बैठ गेलै। हँ, जगह से बैठल छियै से। हँ। जगह नहि छियै। कते आब बचल हन धान? ओ कनिये मानै छै, बोझा बान्हबै बस, हमे जेबै, छोड़ि देबै, काल्हिो हुइ लेबै। अच्छा, कोन नहि, कऽ लिअ, आयल छियै तऽ कऽ लिअ, कऽ ठीक लिअ। छै, ताबे आबि कऽ बैठू अहाँ। ठीक छै, ठीक छै, बैठै छी। केने एनी आउ तऽ अहाँ। अहाँ एते बात पहिले नहि कहि सकै छलियै जे हम खेत आबै छी? अहाँ कहलियै हम घरमे सुतल छियै। तऽ हमरा तऽ बाबू कहलकै पानि लऽ कऽ आबै लए, तऽ हम अहाँके सच बतैतो रहए तऽ अहाँ हमरा बात नहि कहितियै रहए। हमे की जाने जे अहाँ खेतमे छी। हम अपन गाड़ी लगेलियै ने, वहाँ से अपन चलि एलियै। हम तऽ बुझै सएह छलियै अहाँ खेतमे बुझियौ हेबै। तऽ अहाँ की हमर बाबू कहैत हेतै? की कहतै? कहतै मेहमान एलखिन, कहतै कथी? मेहमान एलखिन। जाउ, धूर, अहाँके छिच्छा नहि नीक। जा आ चल, बोझा चल, चल, बान्ह चल। ना, चलि जेबै बोझा बान्हि कऽ।